बेटा के छाड़ा आ हमरे ठेक लैया का, हमरे ठेक लैया का। हैं कहां गेलिए? दूसरा कतऽ गेल? चिचियाय किया छै? हम घर छोड़ के भाग गेलिए। की की भेल? किया खिसियाल छै भोरे भोरे? दुनू छाड़ा कतऽ गेल? बौआ अपन? हां उ दुनू ये झुना लाला झुना कतऽ गेलै? उ दुनू तो मोर मैदान करे गेलै से कहां एले घुर क? मोर मैदान करे गेलै। हां ओकरा त करची से देख के फोड़ देबै। सरबा उ बापे के ठकै है, बापे के ठकै है का? की बात कहै छी, की बात कहै छी? किया धिया पुता के मारबै या किया मारबै भोरे भोरे? हमरा तेहन क के ठकलक से मत पूछू। कथि ला के ठक? कहलकै कि मास्टर के हेड मास्टर अथी स्कूल के हेड मास्टर मर गेलै। स्कूल के हेड मास्टर तब की? हां त मरल नहीं त? ए चौक पर गेलियै चाय पिए ला, देखलियै मास्टर साहब के पान खाइत। हैं बुझियौ त गिदाय गिदाय मास्टर साहब ने के जिंदा छथुन? जिंदा अपन बेटा कोई मर गेलै। ये एकटा मास्टर जे मर जेतै त स्कूल बंद भ जाय है। आय ओत चढ़ दै जे दोसरा मास्टर के बहाली भ जाय का आ दोसरा मास्टर पर आबि जाय है। हां से देखियौ त बात त सही कहै छी, लेकिन की कहै छी धिया पुता छै ना त नहीं बुझय अबे तै दुआरे कहि देलक। उ बोलबाहर भ गेलौ सी नंबर के। आबे दियौ ओकरा कांच कांची से देख के फोड़ देबै हम। हां आ पिछुआ दाइर देबै। केहन बात करे, केहन बात करे? छोट छोट बात ला धिया पुता के मारबे? नहीं मारबे, धिया पुता है, धिया पुता है, नहीं मारबे किया? तू बीच में एक बेर नहीं बाज सकै छ, एक बेर नहीं बाज सकै छ। हम बाजू नहीं त की धिया पुता के मार दू अहाँ किया? और ते प्यार दुलार से अपन बेटा के सबके पोसे पाले छी आ कहना मार त छोट छोट बात पर त हम बदमाश हो दिए नहीं। हैं चोरू चक्का बने दिए। एत पढ़ाई लिखाई पर ध्यान नहीं दैया का आ छाड़ा छा सब संगे जाय टेल गोलिया की दुनु कहां जाय खेले में ना बाहर रह। धिया पुता ने खेलते त की अहाँ खेलबै? खेलबै अहाँ? हम जाके खेलू कि धिया पुता ने खेले धूपे है? झूठो के बकर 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 केने रहैया। जे मौगी भरि गांव के धिया पुता सब जे है बट्टा भरि भरि के खिचड़ी लबै है, पुलाव लबै है, अंडा लबै है स्कूल में से आ उ जे की करै है घरे के खाना खेला तैयार रहैया का। से तो बुझ बाहर से लेते तब ना घर में बचतै। हाँ बात तो ठीक है, लेकिन धिया पुता के सरकार कते प्रीफरेंस दऽ रहलै हन। हैं स्टाइपन अलग दै है, खान पियन के अलग दै है, कपड़ा लत्ता के अलग दै है। ई सबटा चीज जे दऽ देतै ओते में त माथा पर के भार खत्म रहत। त माथा फोड़ दू ना तब तक त हमरे पर घूरे घूरे के अबे आ के धिया पुता आब नहीं गेलै त हमरा की कहै छी? त हम ही बहसा देने चक्कर मतलब किया? त बीच में बजिया तू बजिया नहीं अखने जा काम छोड़ा के ते तार दै छै। ठीक छै हम नहीं बजबै, लेकिन धिया पुता के मारबै नहीं, मारबै नहीं, मारबै नहीं। आ चुम्मा लेबै हम चुम्मा। मामी हे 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 नहीं मारबै, हे हमर बेटा सबके नहीं मारब। ये चुना लाल खुआई बहा दे चोटा के भाई। हां खून बहा दै छै। देख दे ई मर्दबा खिसिया के गेलै, खिसिया के गेलै। अगर दुनू छोरा चोट पर पकड़ा जेतै त खून क देतै, आय खून क देतै। तमसाल है मर्दबा। हे भगवान हम की होतै गेतै गे? हम की करिए? हां की करिए? कथी जाइ छै पीछे पीछे अपन बेटा के हम बचेबै। ई मर्दबा ने त मार देतै, मार देतै। हाय हम मोबाइल जाय बुझियौ त। हैं ई हमरा जन्मल हमरे ठकन आइ तक पकड़ लेबै त चार सात चार के फाड़ देबै। रे चुना ला छ रे झुना लाल कत्ता होत आइए गोलगप्पापुर वाली कहलहुँ कि हमरा बेटा के देखलियै हन? नहीं हम नहीं देखली है। रे चूना लाल झूना लाल के। हाँ हम तो जाइ छी मंदिर पूजा करेला। बुझियौ ये कथी लार कहर करै छी अहाँ? कथी लार कहर करै छी? आइए मंदिर जेबै त एना सज धज क जेना बुझाय कि रैम्प शो में जा रहल त अहाँ के कैला करे जा फटैया? मंदिर जाइ छी त पूजा पाठ करेला सज धज के न जाय त कथी एनते जाय है? ये मंदिर लोग साधारण लेबाज में जाय है, एना बैठ है कोनो घर देखी में यहाँ जा रहल है। हां अहाँ के नहीं पता है सोमवारी करे है ना त पूरा सिंगार क के जाय मंदिर में पूजा करेला भोला बाबा के। हां हां पता है हमरा कि कोन सोमवारी यहाँ करै छी। अहाँ त तेसरे सोमवारी करै छी। यौ अहाँ अनसोनार वाला बात नहीं बजल करू। अनसोनार वाला बात करे है बुझियौ त केना मजा जाना है का। आई जाय छै आइ शर्मा जत्ता होतै तत्ता से खोजि के हम आइ पिट्ठी के ससारि देबै, हम पिट्ठी के ससारि देबै। नाम नाम हम तो मार दिलिया। ला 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 जल्दी ला जूना लाल, जल्दी ला गुल्ली। बापले पदा पदा हम तो भले बोतला जल्दी ला भेटलो। हाँ भेटले। ए ए जल्दी ला। आउट को दो आउट को को देबी ए आ आ अरे चली बहिनी आता खेलल हन टाइल गोली ए इधर आता इधर ही आता तू जे कहली 3 दिन से तू स्कूल नहीं जा रहले हन आ कहली कि बाबू हो मास्टर साहब मर गेले हन आ मास्टर साहब के देखले चौक पर चाय पिए पान खाइत हमरे ठोकै छै रे हमरे ठोकै छै चल चल हम तू आज चल मार डंडा से खून हम मुंह से बहा दै छौ मास्टर साहब मर गेलै मास्टर मर गेलै आय आय तोरा मार तोरा मार तोरा मार तोरा मार अते बोलमा अते बोलमा बाप माय के तू ठकबी रे बाप माय के अरे माँ कहीं के ये 3 दिन से स्कूल नहीं जाई है अब पूछलिए तो कहा कि मास्टर मर गया मास्टर मर गया मास्टर मर गए हाँ हाँ के ठकला किया ठकला हमरा आय चल के बाबूजी देखे केना मारे हमर बेटा के जे my के my है जाय किया मारे छिया किया मारे छिया के बाबू हमर के दाग देल हमर बच्चा के उठते बेटा बेटा बिना बेटा के रहब कथी है के बिना बेटा के रहब मारला से ठीक भ जेतै कहियो त ठीक भ जेतै मारला से की करिए हम हैं के लोग प्यार से समझावे है क्या दुन्नू के दाग देल के दुन्नू के दाग देल के 3-4 दिन से स्कूल नहीं जाई है का हमरे ठकई है हैं तो मारला से होता है कि प्यार से समझावे बुझावे है लोग हैं प्यार से समझावे बुझावे स्कूल तू किया नहीं जाई छी बाबू आ जाला पिले ला गेलियो ना हां ते जाला में से खून निकले झाड़ा में से खून निकले के नहीं तू ठकै छिया हैं रे कैला के बहाना मारे छै कैला के बहाना मार मारे गेला नहीं भेजत स्कूल देखलिए बहाना हां देखलिए मार तो खून हका देबो हका देबो खून हम बुझाबै छी समझाबै अहाँ शांत रहो अपन गुस्सा के शांत करू गुस्सा में आबि के दुनू के देख दी त की होतै सम्हार अपना बेटा के हां सम्हार अपना बेटा के हम अरे हम जन्म छी त हमें सम्हारबै त के सम्हारतै पड़ोसी आबि के हैं तू त हमर बात सुन त हाय रे केहन भ गेलियै केहन भ गेली तू कहली my के my head master मरि गेलखिन स्कूल के से हम पढ़ नहीं जेबो आ की भेलै हेड मास्टर चाय पी रहल छथिन चौक पर ये बलगा हमला गल गया जे जाल गए हेड मास्टर मर गया ई त एक नंबर के अपना त है के छोट पकड़ के छोड़ दे अरे केहन छै बैठ तोहर बाबूजी अते मारे पीटे हो तोरा पढ़े ला जाए ला कहै हो किया कहै हो जाए ला हैं किया ताकि हमर बेटा पढ़े लिखे होशियार बने ताकि जिंदगी में आगे जाके कुछ काम करे हमर नाम रोशन करे ताहि दुआरे ना अहिले दूसरा के धिया पुता के देखै छियै आँय पानि नहीं छल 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 करै है का देखै छियै? आँय? घर अंगना काम सम्हारने है पढ़ाई लिखाई में ध्यान दे ई दुनू खोल दो ढीर के सरबा कोटा वाला चार खा खा के कोहा फुला लेलक है माथा भोत है पूरा त देबे कोटा वाला चारा अनके त कथी खेते त तब ना त दिमाग के दुनू के मोट है हे फेर हमरा पे खिसिया कोटा वाला खेत आ स्कूल में से जब बाटी भरबे के लेते खिचड़ी से खेते तब ने घर के अनाज अहाँ बचते शांत गे रहू, शांत रहू अहाँ देखी अपना अंगना में देखी त तोहर बाबूजी आ तोहर चाचा में कते अंतर हो है कि नहीं है कनी कही तोहर चाचा सरकारी नौकरी करै छथुन किया किया कि पढ़ल लिखल छथुन आँय और तोहर बाबूजी जाके भैंस चरबै हो किया ओ उ पढ़ल लिखल नहीं छथुन त दुनू में कते के अंतर है है कि नहीं है कहाँ कही दिमाग में बात नहीं घुसौ, नहीं घुसौ। नहीं मारबो तू पीठ लहरा दे छै नहीं मारबो ताहि दुआरे बेटा तोहर बाबूजी तोरे भलाई के लेल मारे पीटे हो तोरे दुनू कहि दुआरे कहे पढ़ लिख ताकि हमर बेटा भविष्य में जाके हमर नाम करे बुझला तो नहीं ना एना कर नहीं बहाना बना तू चल आ नहा सोना के स्कूल जाए के हो अब कोई बहाना नहीं चलतो बुझलिए ई ज्यादा बदमाशी बड़का छड़ा करे झूना लाल। ई है इएह सिखाबै झूना लाल के, इएह सिखाबै। आब आब कोई नहीं केकरो सिखे जे, दुनू भाई मिल के पढ़ जेतै, पढ़ते लिखते, बुझलियै? तोरे हम जिम्मेवारी दऽ रहलियै। हाँ हाँ चल। आ हम रहै छी काम काज में भरो दिना। हाँ बुझली की नहीं? हाँ ये। आ छड़ा दुनू पर ध्यान रखिया, पढ़ाई लिखाई के जे पूरा। हाँ जिम्मेवारी ली। हाँ हाँ हम ध्यान देबै, हम ध्यान देबै अपन बच्चा पर। चल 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 पकड़ कऽ हम चलै छियौ। हाँ जाओ ना, चलै छियौ के मारला पीटला से बच्चा शांत भऽ जेतै। की आइ नहि जेबै स्कूल जे नहि दाइ। चल ना, ओते मार खेला कम हो किया? आइ हमरा क्लास नहि बनल छै। नहि बनल छौ? नहि। तोरा नीक जकाँ बना दे, तोहर बाप अगर पढ़ऽ नहि गेलही तऽ चुपचाप चल। आब कोई बहाना नहि चल, तोरा दुनू के स्कूल जाय के छौ, बुझलिही? चल। और सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की देखै छियै? सही में हमर घरवाला कहलखुन हमही ला लापरवाही करै छियै आँय। और ओनाहितो भी कहल जाइ है बाल बच्चा के पहिला गुरु ओकर माय होइ छै, जेकि माय नीकसँ खेनाइ पिनाइ पहनाइ ओढ़नाइ पढ़ाइ लिखाइ हर चीज पर ध्यान दै छै, ताहि दुआरे मायके पहिला गुरु मानल जाइ छै। देखै छियै हमर दुनू बेटा कते बदमाश है के, अगर एकरा ठीकसँ ध्यान नहि देबै तऽ एहने बहसि जेतै। ताहि दुआरे हम तऽ अपन बच्चा पर ध्यान दै लगली आ एकरा दुनूके आब रोज पढ़ै लिखै ला भेजबै। और अहूँ सबके कहै छी, अहूँ सब अपन अपन बच्चा पर ध्यान दू, ओकरा पढ़ाई लिखाई पर केना रहै है नहि रहै है, की करे है नहि करे है, कतऽ जाइ है नहि जाइ है, हर चीज पर ध्यान दू, तब ने पढ़ेबै लिखेबै बच्चाके, शिक्षित बनेबै, तब ने आगे जाके भविष्यमे अहाँके नाम रोशन करत। आ एहन गलती नहि करत जेहन कि हमर बेटा केलकै हन। ताहि दुआरे अपना अपना बाल बच्चा पर ध्यान दू, पढ़ाओ लिखाओ, शिक्षित बना, ताकि आगे जाके अहाँके नाम रोशन करे।